Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ हमर भोरके शुरुआत भऽ गेलै। तखन हम किचनमे छी। तऽ सबके भोरके शुरुआत तऽ चाय गरम पानि इएह सबसँ होइ छै। तऽ हम सबके चाय गरम पानि सब चीज दऽ देने छी। दऽ देलाके बाद हम किचनमे खाना बनाबऽमे लागि गेल छी। तऽ एखन हम बहुत चीज बनाइए लेने छी। तऽ देखू, आइ निशाके घरमे की सब बनेने छी। तऽ ई छी दालि, जे मिक्स दालि छै, अहाँके राहड़ि, मसुरी, मूँग आओर कथी कहै छै, कलाइ दालि, उड़ीदके दालि, सब मिक्स कऽ कऽ हम दालि बनेने छी। एम्हर सब्जी सेहो बनेने छी। तऽ सब्जी सेहो देखा रहल छी। छी आलू आ सोहिजनके तरकारी। तऽ ई आलू सोहिजनके तरकारी सेहो हमर बनि गेल यऽ, रेडी यऽ। ओकर बाद हम एम्हर तरुआ सेहो बना रहल छी। तऽ देखबै छी, छी बैगनके तरुआ, आओर बैगनके तरुआ हम बना रहल छी। आओर एक गाड़ी हमर बहिनोके प्लेटमे हम निकालि लेने छी। आओर बाँकी सेहो सब देखू, एम्हर तरहके छै। आओर बाँकी तरहके छै आलुओके तरुआ, आलू बैगनके तरुआ तरबै। आ ओकर बाद कचरी सेहो बनाबैला प्याज रेडी रखने छी। तऽ किया ई सब बना रहल छी, अहाँ सब सोचैत होबै, तऽ सेहो बता दे रहल छी। आइ हमर मम्मी आओर बहिन सब आबि रहल छै। आओर दोसर बात, हमर आइ रविके पारण सेहो छलै, तऽ ओहो लए बना रहल छी। तऽ देखू, हमर मम्मी पहुँच गेली, हमर बहिन चलि आयल। तऽ हम अहाँ सबके देखबै छी, घर जा रहल छी। हम लेबऽ आयल छली बहिनके गेटके बाहर, तऽ हम ओकरा लऽ कऽ घर जा रहल छी हमसब। ओतऽ मम्मीके आगूमे पहिने लऽ गेलियै। तऽ हम बहिन गप करैत जा रहल छी, जे मम्मीके चेकअप कराबऽके लागि आयल, तऽ बहिनसँ गप करैत हमसब जा रहल छी। मम्मी सब पहुँचलाके बाद देखै छी फ्रेश भऽ कऽ सब खाना खाइ लए बैस गेल छली, कियाकि जानबे करै छी, विराटनगरसँ आबऽमे 6 घण्टा लागि जाइ छै, 7 घण्टा। तऽ ईसब भोरे 6 बजे चलल छलै। तऽ एखन हम, मम्मी, माँ सब सङ्गे खाना खाइ लए बैसल छली। तऽ हम, हमर बहिन तऽ बुझबे करै छी, सङ्गे हमसब खाना खाइ छी। तऽ हमसब सङ्गे खाना खा रहल छली। खाना खाइत, गप सप करैत, रास्ताके बात सब पूछैत, तऽ खाना एन्जॉय करै छली सब आदमी। तऽ खाना खाइते सब आदमी गप सप करते। तऽ हमसब मिलै छी खाना खेलाके बाद। तऽ देखू, खाना पीना खा लेलाके बाद हमसब निकलि गेलहुँ साँझमे बाजार, जे हमरा घरसँ 10 से 15 मिनटमे लगै छै कुआ बाजार पहुँचैमे। तऽ हम, हमर बहिन दुनू निकलि गेल छली कुआ बाजार। तऽ देखू, फाइनली कुआ बाजार पहुँच गेल छी। तऽ सब्जी सब देखै छली। देखू, कते नीकसँ लागल छै कुआ बाजार। तऽ हमसब हरियर सब्जी किछु, तऽ देखै छियै, हम टमाटर सेहो लेलियै आओर हरियर सब्जी सब सेहो कीनऽ लगलियै। तऽ सब्जी सब कीनली। तऽ सब्जी किनलाके बाद तब हम माछ लग, हमर बहिन कहलक, चल दीदी, जब हम आयल छी तऽ हमर हाथके माछ नहि हेतै से तऽ होइ नहि सकै। तऽ हमर बहिन कहलक, चल दीदी, आइ माछ हम बनाबै छी। तऽ फेर हम माछ जोका कऽ लेली। तऽ देखू, माछ लऽ लेलाके बाद जायके बेर हम कहलियै बहिनके, एना नहि होतै, बाजार एलियै आ पानी पूरी नहि खेबै से भइए नहि सकै छै। तऽ हम दुनू दीदी बहिन पहिने पानी पूरी खेलहुँ। पानी पूरी खेलाके बाद हमसब चलि एलहुँ घर। तऽ घर अयलाके बाद देखू, बच्चा सबके सनेस सेहो लऽ के आयल छी। तऽ ई बच्चामे अहाँ सबके सब फोफा ई खेने छियै, से कमेंट कऽ कऽ जरूर कहब, हमरा नीक लगैए। तऽ हमर देखू बहिन, माछ बनि गेल, रेडी यऽ। तऽ माछ बना कऽ रेडी छै। तऽ रेडी भऽ गेलै। तऽ हमसब एम्हर हम शाकाहारीके खाना बनेली। तऽ ई शाकाहारीके तरकारी छै कुम्हरौरी आलूके। तऽ के सब कुम्हरौरीके की कहै छियै, से कमेंट कऽ कऽ। तऽ हमर मम्मी माछ नहि खाइए, तऽ मम्मीके हम खाना शाकाहारी लगा देने छली मम्मीके माँ। तऽ एम्हर हमर बौआ सेहो खाइ लए बैसल, तऽ ओकरा बड्ड नीक लागि रहल छै। तकर बाद हमहूँ सब खाइ लए बैस रहली। तऽ हमर बहिन, हमसब सब सङ्गे बैसलियै। तऽ देखै छियै, पहिने हमर बौआके कहै छै, मम्मीके बनायल नीक छै, लेकिन हमर बहिन कहै छै, मम्मी नहि बनेलको तोहर, हम बनेलियै यऽ। तऽ देखू, हम दुनू बहिन सेहो खाइ लए बैसल। तऽ हमर बहिनके पूछै छी, केहन लगै छै? तऽ कहै छै, दीदी, अपन बनायल तऽ ठीके ठीक लगै छै। तऽ हमरासँ पुछलक, तऽ हमरा बड्ड नीक लागल। तऽ हमसब सब खाना खाके एन्जॉय कयली। तऽ हमर वीडियो अहाँ सबके केना लगैए? तऽ लाइक पसन्द अबै तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू आओर शेयर करू आओर बेल घंटी जरूर बजायब। आब हमसब खाना एन्जॉय करि रहल छी। Bye bye.